बेंग मछली केने साइड साइड ठीक छै। ई हम अजीब लगी कहलो बालक हां तोरा कौन समस्या पड़ गेलौ कैला जे आठी बाबा के दरबार में? हमरा कोनो समस्या न है तब ओकरे समस्या है। रे एकरा कौन समस्या रहतै? ई त खुद के समस्या बुझा रहल हौ बाबा। कि हम छोट छियै त हमरा समस्या नहीं हेतै। रे आजकल समस्या केकरा रहा है उहे समस्या सब के निवारण करे के लेल हम तपस्या करे गेल छलियै। तोहर समस्या की कहबे तब न बुझबै बाबा। हां तो नाम कते बड़का सुनने छियै? सुनने होबे काने बड़का अंतर्यामी छ। अरे सच्चे छै त हमरा देख के नहीं पता चले है कि समस्या छै। ए मतलब तू आठी बाबा के अजमाबी छै? नहीं बाबा आठी बाबा के परीक्षा लै छै। नहीं बाबा रे तोहर पूरा जन्म कुंडली उतार देबो। हां पूरा जन्म कुंडली उतार देबो। देखना बाबा की समस्या है। तोहर चेहरा के हाव भाव से पता चली कि तू एगो लड़की से प्रेम करी छै। सही बात कहला बाबा। मुदा समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भाव नहीं दै। ओ बाबा भाव देतै कहां से? ई है चुटी लेखा आ उपहार हतटा के। ए रे आठी बाबा हर एक समस्या के निवारण है तू टेंशन ले ले। रे एहन मोहनी मंत्र मारबो एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लागि लड़की तोहर भर उहे त चाहै छी हमर भ जाय। बस ओइ में कहीं मन का खर्च बाबा। खर्च के बात करे छ हम त ओकरा लागि अपन जान भी द देबै। हे आशिक है हां बाबा प्रेमी है हां बाबा हां बाबा। रे जब जाने दो देबे विवाह केकरा से लड़की से जिंदा रहबे रहबै बाबा। रे उ हो रुपैया हम नहीं लै छियै बाबा के बहु लेते। रे मूर्ख बाला रे बाबा अभी तो बाल ब्रह्मचारी है। गलती भ गेलै बाबा। बाबा पे आरोप नहीं लगो। ठीक है मोहनी मंत्र लेबे के नहीं लेबे? लेबै की पैसा निकाल। अंतर मंतर घुमा जंतर लाइक जो मोहनी मंत्र तारा रा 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 बालक। हां बाबा कत छै क्या छियै ले ई मोहनी मंत्र हां केहू ना तो अपना प्रेम के जहां एक बेर फेल बुझी हमेशा के आगे तोहर हो भज दले बाबा। लेकिन ध्यान रखे दोसर आदमी खाए के चाहिए। हां कल्याण गोर लागे छिया। खुश रहो खुश रहो। आठी बाबा की जय। केना हो भाई साहब तोरो सब के केकरो प्रेम में समस्या हो? आय टेंशन नहीं ला वो आठी बाबा सब के जोड़ी लगा देतो। बस हमरा से संपर्क करला मोबाइल नंबर लिख ले सब आदमी 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव शंकर मुरारी। आइ हम बड़े खुश छियै बाबा लग आयल छलियै। बाबा जहने जहने कहलकै तेहने तेहने हमहू केलियै। मुदा ई केना के देबै ओकरा? आइडिया आइडिया हाँ आबि गेलै। जब जे कोनो मुसीबत जे पड़े है त गधो के बाप बनबऽ पड़े है। हेलो अहाँ सब खड़ा क्या भऽ गेलियै? गदिया गाय पिफी तू हाँ कथी कहलैया? दीदी दीदी हाँ गई my गाय आइ केना से चांद उगि गेलैया? चांद के छोड़ दीवाना एतऽ कथी नहीं कथू। अरे पिफी हाँ बड खुश बुझाइ छै। हाँ आइ बड खुश छियै। कतौ तोहर बियाह फिक्स भ गेला? फक करते तब न बियाह होतै। कथी कहलियै आइ कोन दिन है? सुन ना आइ ना हमर बर्थडे है, तै दुआरे तोरा मिठाई खिबै ला एलियो गा। तोहर बर्थडे है? हां। ला हैप्पी बर्थडे पीपी भाई। Thank you दीदी। हमरा लागी मिठाई? सुन ना तोरे लागी हो। हां हमर माय नहीं देखलकौ। गई तोहर माय नहीं देखलकौ तै दुआरे एलियो गा। या क्या करा सब अतिया छै बेटी? गई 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 क्या होगा? खा ले खा ले खा ले खा ले खा ले खा। रे तो कैला ये तो कैला मारबा बाप। गई माय गई। हां गई आई ओकरा नहीं मारही ना। कैला गई? गई आई ओकर जन्मदिन है। त आइया के दिन में मरम दिन सेहो मनबा पड़त। हे काकी कैला आयल बात? तो कैला आयल है? काम छलेगा। कोन काम? मार खात खात हमर पोल फूल गेल। हां जे बात है ते हम क्लियर कर दै छुआ। जल्दी जल्दी कह। तू के भेली हमार? हम कैला कहियो तो ही कह ना। आई गे जब हमार बेटी एकर होबा वाला बहू है तब तो हमरो कह जे तू हमार डार्लिंग छे, त तू अपने से कह जे हम के होब। तू भेली हमर काकी। हां त काकी के बेटी के भेले? के दीदी। हां अरे बौआ अरे दिमाग छलौआ घुटना ने चलि गेल। काकी के बेटी दीदीए हुई है। बंठावा मारबो कान के जड़ि में। गलती भ गेल छलै। कनि बुधियार बनना जे मतार बाप खुशी होतौ। हां सुन ना आई पीपी के बर्थडे छलैया नै? हां त हमरा लागी मिठाई लके एलियै। हैप्पी बर्थडे बेटा, नीक से रह, खुश रहू, अहिना बुद्धि ज्ञान ला ला नजर उतार दे। कथी करै छी? नजर उतारै छी बेटा। आई के काकी हां आई में के नजर लगा देल है त तू नजर उतारै छी? बौआ रो रास्ता पेरा बड खराब है, केकरो नजर लागि जत। के हमरा कोई नहीं देखलकैगा। हम सीधा घर से पैसा लके दुकान पर गेलिएगा। हां हम मिठाई चखलिए, हाथ में ले लिए आ सीधा मनसा के देलिए त के नजर लगा देतै? बेटा मिठाई जे जोखल कहिया से गाय छलै कि भैंसी? आदमी छलै। आदमी छलै त ओकरे नजर लगलै ना। ओकरे नजर लागि जाय है। हमरा मन खराब भ जाय है। ले बेटा हे कनिका हम खा लै छियै तब तो खइहा। कथी कहलियै? कनिका पहिलका हम खा लेबै ना। जा जा। हे गई काकी गई गई मिठाइया तू नहीं खो गए। हम गई हम कहै छलियै जे हमर भैंसुर के जनमल है, लेकिन धोछीबा त रुदल के जनमल बुझाइ है। ओना कैला कोकिया छै बेटा, कमे खाइ गोर लागै छियौ कनिको नहीं खो गए। कैला रे? भले तोरा लागे हम बाप के लाबि देबो 4 किलो। ई मिठाई कैला ने खा? आ गे गया ना जहर माहुर तने लगा के देलक। बाबू फेन बात बजै छी, पुलिसवा कतौ सुनै देतै त थाना वाला जाके बड मारि मारतै। थाना में ल जाय के जरूरत नहीं, देह पर ठार भ जतौ ना त स्प्रिंग जका नीचा भ जेतै। बुझले की ना? जहर त नहीं देने छी त भ गेलै ना बेटी। खा के काकी देखो ना गए काकी गए काकी काकी प्लीज कछु नहीं खो ना गए काकी काकी गए काकी। My God गदिया गई। हे भगवान गोर लागै छिया। ई मोहनी मंत्र काकी में नहीं काम करे है भगवान। My God हो बाबू कथी भ गेल हमरा my के? My God darling रोपई के डार्लिंग बाबू आँखों से आँखों चार करने तो डार्लिंग रुको ना मुझे प्यार करने तो डार्लिंग। काकी कता है काकी? आया केकरा कहै छै काकी? अहाँ के कहै छै काकी श्री। हे एहन बात नहीं बाजू राजा जी। राजा जी हे अहाँ से हम बहुते प्यार करै छी। हम नहीं करै छी। हे यहाँ हमरा बेटी के बाऊ बनि जाओ प्लीज, गोर लगै छी। हे गई दीदी गई गा कहिया से छालिया देखी प्यार भ गेलै एकरा से। हे राजा जी हे हमर बेटी के बाऊ बनि जाओ प्लीज। हम देखियो उम्र कम नहीं है हमरा जे जाब वही लज ने जाब वही चौक पर वही चौक पर नहीं सीधा मंदिर जाब माला फेर हे राजा जी है हे बात बुझ जा बियाह कलू हमरा जरे केहन बात करै छी अहाँ बिना मरि जाब त हमरा कथि कहै छियै हमरा बेटी के बाप बन जाऊ ना धिया पुता के खेल है त थरखा दे अहाँ बेटी के बाप बन जाओ। सुनो पिपी जी बात मान लिया ने सुनो पिपी जी बात मान लिया ने हमरा बेटी के पापा हमरा बेटी के पापा बन जाऊ ने हमरा बेटी के पापा बन जाऊ ने हमरा बेटी के पापा हमरा बेटी के बाऊ बन जा। देखिए धन संपत्ति के कमी नहीं है अपने लग में रख लोग जमाई के रख छले घर जमैया हम साई के रखब घर सैया प्लीज गई बात नहीं बुझे है के तोरा कथि भेलौ गई तोरा पागल जकाँ करै छै गे बेटी हम पागल नहीं छी हमरा प्यार भ गेलो गे बेटी प्यार भ गेलो। हां गई केकरा से तोरे बाऊ से बाबू से। हां गई my गई के गई बाबू कत है गई देखा दे ना गई बहुत दिन से देखला मन करैया गई कते हर बार आइल है बाप के देखला गई देखा दे ना गई। हां या नहीं बाबू बाबू है गई अकनमी गई पाछा देख कहां हैया हो बाप कहां हैया गई गई बाबू है कथी कथी ना के गई माई। हां गई उ बाबू न है के है त गई अपना गांव के पिपी है गई दैया गई अखनी बियाह नहीं भेलैया बियाह होब दही अपने गांव के हरन भ जतै सोझे साले हरन गई दैया गई गई लोग सब देखते त कथि कथि आई लोक के बात छोड़ बेटी एहि साल हमरा बियाह करा दे दोसर साल दोनों प्राणी मिल के तोरा बियाह करा देबो। चल नहीं करबे बियाह नहीं है मना गई दैया गे बेटी के बाप कतौ गुरैक गेलौ गई गे कपड़ा झाड़ ना एतनी टा के बाऊ छलैया कत गेल कत गेल। हां गुरकल लौआ नै कोढ़ीबा मरि गेलौ तोही मरि जो धछिया ही गई होबा से पहिले हमरा साई के मारैया यहन बेटी जी क करबे कथी या कत गेली राजा ये my God पीपी या राजा जी my God ओ बाबू गई my God ये काकी है ये हमरा माय के कथि भेलैया गई my God आउ के कोने गई दैया ए करकिया कैला चिचिया छी रोटी कुराई। हां रे देखिन हमरा माय के कथि नि भऽ गेलै भूत लागि गेलौ नै सुन ना। हां आइ छलियै पिपी के बर्थडे। हां पिपी मिठाई लऽ के एलियै ने। हां आ जखन ते से खैलकैया हां तखन ते से हमर माय पागल जकाँ करी है मिठाई खलखो अरे गे ओइ में त छलै मोनी मंत्र करैले कथि। हां मोनी मंत्र। हां तोरा लागी गई my गई आब हमर मतार मर जेतु रे टीकू नहीं मारतै सुन ना हमरा ल ना एगो आइडिया है कथि चल ना कहै छियौ चल ना जल्दी चल जल्दी चल ना तुम भाग जेती कतौ कत जाओ कुछ नहीं समझ में अबैया हमर बाप फोन करे घर से कहिया बेटा घरे हम सोचै छियै जेबै दक्षिण बहा घरे ताले में पछमरिए त नहीं खेल रही अब की करू एकरा से केना बचू या कत गेलियै ये बचबे नहीं करबे या राजा जी गई दैया गई सौंसे तकलियै गई ग केना रुस्सा आइ गे या कैला एना रुसल छी देखी गे हा कोना मनायब ना हिनका कोना मनायब ना कोना मनायब ना हे हिनका कोना मनायब ना सखी हे रूसल छै मोर बॉयफ्रेंड हिनका कोना मनायब ना सखी हे रूसल छै मोर बॉयफ्रेंड हिनका कोना मनायब ना केना मनाव कहू ना नहीं जरूरी है कोनो सबके लागी अहाँ मरद छी कि मरद के झड़ छी मरद छियै केहन मगिया हवा मरद है देखी आज्ञा हमरा प्यार में पागल बना कऽ आ हमरा छोड़ कऽ जाए गई चलि जेतै तऽ हम असगरे कतऽ रहबै गए जतऽ मन है ततऽ रहब अहाँ नहीं रहबै नहीं हे यौ असगर कोना कऽ रहबै गैया ते भारी हम लगै छियै आ कतऽ जाइ छी हमरा छोड़ कऽ हम कैला जाब जहन वहाँ बियाह कलू अहाँ चलि जाउ जहन आ हमरा कतऽ आ हमरा नैहर पठा दिअ कहै छी कल छोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल छोड़ि कऽ हे यौ असगर कोना रहबै हे यौ असगर कोना रहबै कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ काकी काकी कैला कहै छी डार्लिंग कहू ना रानी कहू हाँ घर वाली छियै ना नहीं तऽ मनसा माता कहू देखू अहाँ के टेंशन होइया जे बियाह होय तऽ बेटी के बियाह करऽ पड़त चिंता नहीं करू अरे यहाँ के बेटी के बोली हमरा नहीं सोहाइया नैहर के सखी सब याद अबैया हाँ के बेटी के बोली हमरा नहीं सोहाइया नैहर के सखी सब याद अबैया हे यौ एहन कठोर किया बनलहुँ हे यौ एहन कठोर किया बनलहुँ कोना जाइ छी नाता तोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कल जोड़ि कऽ बाबू है ना हाँ हाँ ये हो गए हमार बेटिया बाबू मान गेलै लेकिन मसरवा बियाह करऽ नहीं मानै है बेटा नहीं मानी हम नहीं है एकरा में प्राण बसल है काकी हाँ। एक बेर हम मनाइयो तोरा से मानता देखी छियै जोता बेटी गई गई बेटी एक बार जे बियाह कऽ लौ हे ओकरा बिना हम जी नहीं सकै छी मरि जेबी हम आ भऽ जैतौ भऽ जेतै काकी हाँ मान गेलै मान गेलियै हाँ गय दैया रे कोन जादू केलही मान गेलै हे बेटा चलै कालिये मंदिर ले जल्दी से माला फेर कऽ लै छी काली मंदिर में जाए के जरूरी न है त कतऽ जेबी एगो वायरल बाबा है आठी हाँ उ जे बियाह करा दे तू ने त कहियो नहीं छोड़तौ सातो जन्म तक रहतै ना हाँ गई दीदी गई एकरा से बियाह कऽ कऽ जिंदगी भर चाहे छै कोरा में ऐसा के उठा कऽ लऽ कऽ घुमाबी फिराबी करबै ने यार हाँ करबै की त चलू ना हम चलू ना हाँ एकटा बात कहिया की गई है हमरा ना हाँ। बियाह सब में डांस करे लागी बड़ मन करैया त तोहर जब बियाह होता हाँ। त तू गीत गइहे हम नचबा नहीं गई दैया गई बेटी के एहन सपना सुनने छलियै जे मतार के बियाह ने बेटी नचतै अच्छा ठीक है बेटी शौक पूरा कऽ देबो रे बौआ नाच दिया ही एकरा चलू ये चल होतै काकी गई दैया कतऽ चिकन लगै है अजंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर बाबा करुण धिया दान है कन्यादान है। ओ मठियाय नमः, ओ मठियाय नमः। बाप रे बाप, हो बुझाई रौदी पड़ गेल, साफ साफ भई रौदी पड़ गेल। कते दिन से हमरा कुटी में केओ नहीं आबी, अभी तक पेटो काला आफत भ गेल। आ दोसर बाबा जी के त हम नहीं छी जे गामे गामे जाओ भिक्षा मांग के खाओ। हे प्रभु बास लगेने छी, जे हो देखल जते। हम हमरा कुटी में से हिला वाला नहीं छी। हे परमात्मा ध्यान करे। जाहि धियालय बाबा नटुआ नचाओल, जाहि धियालय बाबा नटुआ नचाओल, से हो धिया भेल बिरान हे, आहे से हो धिया भेल बिरान। गोर लागै छियौ बाबा, गोर लागै छियौ बाबा। कल्याण हो, कल्याण हो, गोर लागै छियौ बाबा, कल्याण हो। चल बाबा, हां बाबा हो, चल। हां बड़ी जल्दी चले गेली। हां बाबा काम छले तै दुआरे जल्दी चले गेली। कहलु हां हमर देहल मोहनी मंत्र काज कलको कि नहीं बाबा? काज कलकै, जइया करे के चाही ओइया नहीं कलकै। मतलब देखा ना। हो बाबा, हो बाबा, तोहर नाम बड़े सुनने छलियो। हां सुनने है, हम ही छी आठी बाबा भाईलाल बाबा। हे बाबा जल्दी से हमरा बियाह करा। हाँ बियाह करा दा। आ विवाह करबै जा त बियाह नहीं करबै त कथी? पोता पोती खिलावा के उम्र में अहाँ बियाह करबै। यौ बाबा जन्म मरण शादी बियाह ऊपर वाला के लिखल रहे, हमरा लिखल है बूढ़ ने बियाह कर के। हे करा दू हमरा जल्दी से। घोर अच्छा कोई बाबा हमर काल विवाह कराबे करा देबै, लेकिन लड़का के आवे दुल्हा दुल्हा। हां बउआ तू बियाह करबा बाबा? हां भैया ई है, ई है लड़का, देखे ना जोड़ी कते चिकन लगै है जोड़ी। हां देखिए ई लड़का है ना। हां ये है लड़का है, ई छोरा ही नेरी अपने ही बनेरी केना होता बियाह। बाबा मंत्र पढ़ा जल्दी से बियाह करा। एक मिनट, एक मिनट। अरे हां तू मोहनी मंत्र लगे छलिए, ऐ धन दूसरी के लागी। केहन बात बचा बाबा, उ त हमर काकी है, लगल छलै ओकरा बेटी के लागी, अब बीच में टपक गेलै। ए बुझ गेलिए, बुझ गेलिए ई छोरा नंबर लगा। हां बाबा तब की करबे, तोरा नसीब में उहे है धन दूसरी कले बियाह। केहन बात बचा बाबा, कोनो उपाय नहीं है। उपाय टेंशन नहीं ले। अरे अरे आठी बाबा ला मार संभार दुन्नू है, दुन्नू है, लेकिन एमे डबल खर्च लगत। कोनो बात न बाबा। हे ये बात मिल गेल, मिल गेल। हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा। बॉयफ्रेंड हमर नहीं बुझैया एको बार, कहै छियै बियाह करैला भ जाइया ई कार। एहन जादू मंत्र चलाब, एहन कहू ब्याह कराब, जन्म जन्म रहब साथ। हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा, हो बाबा बियाह करा दा। बियाह करा दा, बियाह करा दा। ए बाबा होता हां बियाह करैलिए कि अपने बियाह में सोहर सब गाबै मकमरकी वाला बाबा हमरा बेटी के सपना छलै या मतार के बियाह में नाच के, तै दुआरे गीत गो। बेटियो वाह, मतार के बियाह में नच छै बुआ हे बड़ बढ़िया तोरो औ से पुरबा बर भेटलो। जल्दी से तो बियाह कराबा। अच्छा ठीक है ठीक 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 है बैठ बैठ। ये ये अखनी देखी गे बेटी गए हमर लाभ सक्सेस भ गेलु देखी बैठ लो। राम जी बैसला आसन मार क्रीट मुकुट उतार। राम जी बैसला आसन मार क्रीट मुकुट उतार। सीता बसली मांगो घारी जनकपुर में। सीता बसली मांगो घारी जनकपुर में। गई दैया गई बेटी गई मर्दावा के है गए मर्दावा नहीं बाबा आठी बाबा गए गए मरकी वाला के जने नाम है आठी तहिना पूरे गुदा सुरई के लेने है। अरे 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 गुदा तपस्या में के हम गइल गेली मार कथि ला आइली पहले ई बात कहू। हां मन हल्का बुझाइया ए त हमरा मुड़ी पर कखनी जांता लदाइल छाला ए कहि दियो ई सब रे अहाँ के मुड़ी पर जांते नहीं बड़का पहाड़ छल कथा उ त हम की क देलिए नहीं त अहाँ के विवाह बंधवा से भ जाय जाय। हां गे बेटी हां गे माई ई जन हम मिठाई ल के आइल काइल खुमा। हां ओइ मिठाई में रही मोनी मंत्र करा के लगल कोन कोन बाबा से हमरा लागी आ गलती से तू खा ले ले। रे रे तोरा बुद्धि के देल को मोहनी मंत्र तो कता करैले से कह ई बाबा ला बाबा ला। अच्छा है मरकी वाला बाबा दाढ़ी मोछ गोटा गोटी के उखाड़ि लेबह शरम नहीं अबैया केहन निर्लज्ज बाबा है भाई। बाबा के निर्लज्ज निर्लज्ज नहीं कहबै आगे धिया पुता के मोहनी मंत्र देता है। यहने यहने ढोंगी बाबा के लक निमुना बाबा के लोक गारि पड़ै है लाज नहीं होइया। देखू हम कोनो पाप नहीं कैलिया। हां हमर गुरु महाराज कहने हैं दूटा प्रेमी के जे जोड़ी लगल है ना उ पुण्य के काज होय छै। अरे मरकी वाला रे जोड़ी लगबही ना कते गोरा के साई बहु में झगड़ा हुए 6-6 महीना नहीं राख पकड़ने रहो जोड़ी लगा यहन के जोड़ी लगबही ना जकरा कतौ बियाह नहीं होई ओहन के लगन आ कि भाई बहिन के जोड़ी लगबही मरकी वाला सत बढ़ना से झटबौ निकलैया से। एक मिनट हमरा भविष्य देख हम मिस्टेक हो गेल त आब जिंदगी जिया में मिस्टेक होतो नहीं त निकलैया से कलिया। हां दक्षिणा जे द दीदी देखी गई यहना यहना थुथुर के कहै दक्षिणा ला पड़ल है सीधा जे जोर देबा ना तखन बुढ़िया उलटि जाबा महिला सब निकलैया सा जे डरैतौ से हमरा कल्याण नहीं लिखल है जे होतै से होतै। मार की वाला रे तोरा एहन बुद्धि कतऽ से आयल मारबौ डाँर पर निकलैया सा निकाल निकाल कढ़ीबा निकाल कढ़ीबा। देखी देखली आगे बेटी धोखा से हम खा लेली त कहुना बचि गेली दीदी यदि हमर बेटी खाइत तब त जिंदगी नाश भ जितौ गए my गए। हाँ हमरा से गलती भ गेलो अब जे हमरा कोई कुछ देतु नहीं हाँ त तोरा बगैर पूछले नहीं खैबा तो ही ना सब धिया पुता आइ काल्हि दीदी केकरा पर विश्वास करबीही दोष बन के घर में घुसै है दो बटोही बन के भूखल प्यासल जेतौ भीख मांगा जेतौ आ कनिका विश्वास करबी त घर ने डकैती क लेतौ चोरी क लेतौ। ताहि दुआरे जानि बुझि के जकरा चिन्ही तेहने तेहने आदमी के रखी केकरो पर विश्वास नहीं करे जाय जी है। आ सब धिया पुता जकरा कोई आदमी कुछो खाइ ला दे त कमती में गार्जियन के कहि देबै जे ओकरा ई अपना इलाज करबा में नीक होतै। चल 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 एहन करम करै छलै हँ।